रौदमे हम कतऽ आइ हटिया जाय पड़तै, बरद पाइ ताइ नहि छै एको रत्ती। बरदके बेचैए पड़तै, घरो बनबै लए छै। देखै रस्ते पेड़ामे जे बिका जेतै कतौ। देखै छियै हैया गाछ छै, कनी काल ओहिया आराम करबै। बरद ले जब हो, कोई बरद ले जब हो, हो कोई बरद लेवाल छ हो, कोई बरद लेवैया छ हो। बरौ देखी तऽ के बरद बेचे वाला आयल छै। बाप रे, गामे में हल्ला करे छै हौ। चल तऽ देखिए केहन छै। चलो चलो चलो, देख लै छियै बरद वाला केहन छै। बरद वाला तऽ बड़ी सोझगर लगै छै हो। जहिना सब दिन ठकै छी तहिना एकरो आइ ठकै के छै। ठकबो करो तऽ नहि ठकबै? ए हेतै, ठकि लेबै। जो तू देखिए की दाम छाप छौ, की केना छौ, मिलाबिहा। हाँ। पगहा लऽ ले, घर में छै। अच्छा, लऽ लै छी हम पगहा। हाँ, जाके देखी की केना गप सप करै छौ, तब हम आबै छी तेहाला बनि के। ठीक छै, ठीक छै, हेतै। आ देखी। हम पगहा लऽ के अखनते एलहुँ। हाँ, जल्दी आ। हाँ, लेलियै पगहा पगहा। आ देखी बुआ की केना छौ। हम अच्छा, ताबे ठीक छै, आबै हम छौ जाइ बुलै छियै। टहलै। जाइ छी हम, जाइ छी। आ जाइ ठीक छी। छै। इएह बरद बिक्री के छै यौ? हँ, इएह बिक्री छै, लेबै? हाँ हाँ, लेबै की। तऽ लिअ ने, दाम छाप करू आ लिअ। तऽ हर केना बहैया से कहू ने। हर में नहि पूछू, हरबाह के एक रत्ती भीड़ नहि पड़ऽ दै छै। अच्छा। एक रत्ती जे दाबि देबै हाँ आ बुझि जे जाइ छै बरद, बरद के हरबाह के हाँ भीड़ पड़ै छै हाँ हाँ जे ओ बैठ रहत, फेर हल्लुक करबै तऽ अहाँके हल्लुक हैत। हाँ तब बहै छै, हरबाह के भीड़ नहि पड़ऽ दै छै। अच्छा, आ चौकी केना दै छियै? चौकी में कोनो बात नहि छै, चौकी अहाँ बान्हि दिअ हाँ आ गाम पर चलि जाउ, अपने धऽ दै छै चौकी। अपने मने धऽ दै ओहि पर छै? चढ़ै के कोई काज नहि छै। अच्छा अच्छा, पैर बहैया कि नहि यौ? पैर में नहि पूछू, सोझे रमकै छै। अच्छा। एक रत्ती लोड धऽ देबै तऽ खत्ते में चलि जाइ छै। अच्छा, बुझलियै, ठीक छै। कते की केना दाम रखने छियै? दाम 40,000 छै, मजबूरी में बेचै छियै। स्वाद होइ छै बरद लेकिन कि नहि? स्वाद में नहि पूछू, गाय छियै। लगबो करैया? लगै वाला नहि महाराज। तऽ गाय जहाँ तऽ आदत छै स्वाद में, से ओ। कहै के मतलब भेल। अहाँ कहै छियै गाय छै तऽ हम कहलियै बुझायल लगितो हेतै 2-4 लीटर। नहि, ई तऽ हमरा घर बनेबाक छै तऽ बेचै छियै ने, तऽ ई बेचै वाला छलै बरद। अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै। 40,000 रखने छियै, कनि मिला जुला के कहू ने तऽ लऽ लेब। ओहीमे भऽ जेतै, 19-20 लेबै तऽ लगाबियौ ने, अहूँ लगेबै तब ने हेतै। लिअ, हम 30,000 रुपया लगा दै छी, दऽ दिअ। एतेक कममे नहि हैत, एक आध हजार के गप रहितै तऽ कोनो बाते छलै। नहि नहि, 30,000 से बेसी के नहि अछि बरद, जे कहियौ। देखियौ, 30,000 मे नहि हैत, एक दू हैया देखियौ, एगो ई बुढ़बा आबै छै तेहल्ला। हाँ हाँ अहाँ, हम 40,000 कहै छियै, अहाँ 30,000 कहै छियै। हाँ ई जे कहि देतै ने हाँ तऽ ओकर गप मानि लेबै। अच्छा, ठीक अहाँ छै। मानबै ने? हाँ, मानबै की एकदम। नहि, एना नहि हेतै, आबै हल्ला करियौ तऽ कनि बाबा के। ओ सुना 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 सुना। ई बात छै हौ। देखो, ई बरद लै छियै। हाँ। कते दाम हेतै दुनू के, कहऽ तऽ। हमर गप मानबह पहिने, की केना छौ दुनू के कहबह तब ने। 40,000 हम दाम कहलियै। 40,000 हौ। आ ई जे छै से 30,000 लगेलकै। 30,000 लगा देने छौ? 10,000 ओते कम थोड़ी होइ छै। ई तऽ देखियौ बरद, देखऽ तऽ सब चीज बहै छै। सब चीज बहै छौ? तऽ आब ताहि दुआरे तोरा हल्ला केलियौ से हाँ जे दाम लगा देब हम मिला जुला के, तऽ ताहिसँ हमरो काम भऽ जाय आ इनको भऽ जाय। हाँ, लगा दह तू ही दाम। हमरे दाम रहतै? हाँ, कनि देख लह अपने से, दाम लगा दह। देखो ने बरद के। बरद तऽ ठीके बुझाइ छै, टंगर हथगर परगर छेबे कयल छै। आब तऽ तोरा दुनू कोइ के इएह विचार छौ तऽ हम तऽ देख लिए आ तोरा के कहै जाह, हम तऽ गाम के बड़का इज्जतदार आदमी छु। आब जे हम कहबह आ तोरा के गप नहि राखबह तऽ केना हेतै? नहि नहि, मानबै। मानबै, एकदम मानबै गप की। मानबह ने? ओहि दुआरे बजेलियै की। तऽ की केना, तऽ आब बेच लेबे करबह? तऽ आब की करबै, बेचै लए आयल छियै, दाम अहाँ लगा दियौ ने। ले ने तऽ 100 रुपया भऽ गेलो। 100 रुपैआ? हँ। बरद के दाम? एहिसँ बेसी कते महाराज हेतै? अखनिये कहलह जे हम गाम के मुपुरुख आदमी छियै। है तऽ 100 आदमी लोग अखैर के आबै छै बेचै लए एहिना तऽ बेसी दाम दाम लगबै लगबै छै छै। ते हल्ला। तू एलह बेचै लए तऽ केना के दाम लगबै हम छै? नहि देबऽ बड़द अते मे। दिअ पड़तै की? दिअ पड़ता की कहला ने तेहला के बात मानबै। अरे बाप रे, लाबऽ लाबऽ, आब की करब, जुलुम भऽ गेलै। ओहो 100 रुपैआ नहि लेबै, मारि करैके छै हमरा एकरा गाममे आबि के खून कऽ देतै। सौंसे 100 रुपैआ छै। बुढ़वा बड़ी खतरनाक छै हौ। तू ही कहला तेहला के बात मानबै। मंगनीये लऽ लेलह। हाँ हमर माथा आब कथी लऽ कऽ हम की केना करबै तोरा, और की केना केलह बुढ़वा सुढ़वा, कतऽ के कोन बुढ़वा ठक छलै? ए ठक बुढ़वा तू कहै छौ? आँय हँ अच्छा, हमर पगहा दऽ दे। तऽ ले ले ले, हम पगहा लऽ के आयल छी। हमर पगहा दऽ दे। लऽ ले अपन पगहा। केहन ठक आदमी छै, पगहा तगहा लैये के आयल छलै। ठक आदमी छियै, बड़द लै के छलै तऽ पगहा नहि लियै? पगहा दऽ दे हमर। दऽ दै छियै, रुकऽ कनी देर। उल्टे कहला तेहला के बात मानबै, तब कहै छै ले चलै छियै हम। चल चल। अरे बाप रे बाप, ई तऽ लुटि लेलकै। कोन गाम चलि एलियै गौबा? अते एहन बरद चलि गेलै आ 100 रुपैआ मे। गौबा, कोन गाम चलि एलियै? केहन के हल्ला छलै, बाप रे बाप, लुटि लेलकै। आब हम कोन मुँह लऽ कऽ जेबै गाम पर, की मुँह देखेबै गाम पर गौबा? की भेला हौ? हौ बा, एगो बरद किनै ला एलै, बुझलह? हाँ 40,000 के बरद रहे आ 100 में कीन के चलि गेलै। एगो कोन तेहल्ला एलै, 40,000 हम कहलियै हाँ आ 30,000 लगेलकै उ किनै वाला। हाँ एगो बुढ़वा के हल्ला केलिए, कहलिए बड़ करते ते हल्ला, तऽ 40,000 हम कहने छियै आ 30,000 उ कहने छै, तऽ 35,000 ने लगेतै बीच में। हौ। ई दाम लगा देलकै 100 गौबा। ओ कोनो तेहल्ला वेहल्ला नहीं है, वो दोनों बाप ते ये छिए। उ मोछ छलै बुढ़वा के हाँ, हाँ। एना के ऊपर में है। हाँ, वो दोनों बाप ते ये छिए, सब दिन ओकर वएह कामे छे। तू बड़ सोझगर देखल गा तोरा ना, ताहि दुआरे ओ ठेक लेलका। गौबा, आब हम की करबै? हमहूँ जाइ छियै गाम पर, हमरो दोस्त छै एगो पढ़ल लिखल, हाँ बड़ तेजगर छै, ओकरा कहबै। कोन कोन टोल में घर छै बुढ़वा के से कहत? यहाँ टोल में बंगमरिया है लगे में। एहि टोल पर छै? हाँ, यहाँ टोल पर छे। अच्छा ठीक छै, हम जाइ छियै दोस्त के कहबै। गौबा, अयो दोस्त यौ, अयो दोस्त यौ। की बात छियै यौ? अयो दोस्त यौ, बाप रे बाप, जुलुम भऽ गेल। की भेलै यौ? की भेलै? की भेलै? की भेलै? बाप दो दोस्त, जुलुम भऽ गेल यौ। कहियो ने भेलै की? कनि उठू, पहिले उठू। अयो कहियो की भेल? अयो जुलुम भऽ गेल यौ। पहिले बैठू ओहि पर, पहिले बैठू बैठू। अयो बा। की भेलै आब अयो कहियो तऽ। दोस्त, की कहब दोस्त, घर हमर गिर पड़लै, पानि भेलै से। हाँ बुझलियै? हाँ बुझलियै। एक जोड़ा बरद जे छल अपन, से कहलियै बेच के आ घर बनायब, ओहि लऽ कऽ जाइ छली, बुझलियै की? हाँ आरो बा, गेलू रास्ता में हल्ला करैत गेलियै, एक गोरे एलै जे बरद किनै ला, मन तऽ खुश भऽ गेल दोस्त। अच्छा बुझलियै की? आ ओकरा से दाम छाप भेलै 40,000 हम कहलियै, बुझलियै? हाँ बुझलियै, कहियो ने। आगो बा, उ लगेलकै 30,000। हाँ भेलै। दुनू बुझलियै। गोरा में फजगज होइ छलै। एगो बुढ़वा के देखलियै, कहलियै जे एकरा हल्ला कऽ लह आ ते हल्ला जे कहि देतै। हम तऽ कहलियै 30 आ 40 के बीच मे ने लगेबे करतै। हाँ, ते सेहा हल्ला लगबैके चाही तेहा जी। लगबै छै आ से नहि लगेलकै, ते हल्ला के गप मानि लेलियै, आ उ लगा देलकै 100 रुपैआ दाम। दोस्त, एके सए मे बरद लऽ कऽ चलि गेलै यौ। दोस्त, के ठेक लेला यौ? यौ दोस्त, ओ गाम में नहि यऽ, बघमरिया गाम छै, ओहि गाछी के भगल घर यऽ। हाँ वएह ठिना छलै एगो एगो छौड़ा से पुछलियै तऽ उ कहलकै जे उ दुनू बाप तऽ ये छियै आ उ ठकबे करै छै, दलाल छियै। अच्छा वएह ठकि लेलक दोस्त, जुलुम भऽ गेल दोस्त यौ। तो ओकरा तऽ हम जियने छियै, अखनो चलल छियै सुइया देला यऽ। ओकरा दोस्त यौ, वएह बुढ़वा छलै दोस्त। चलू ने, एखन बढ़िया से ओकरा इलाजो करबै या ओते पैसो लऽ के एबै या। पाइ उ देतै ने दोस्त? हाँ देतै या, हम आना छियै ने, हम तऽ बुझले छियै, हमरा जे डॉक्टर छियै। हाँ। अहाँ कम्पाउंडर बनि जाउ। हाँ ठीक छै। हाँ। चलू, ओकरा बढ़िया से इलाज करबै या। आइ नीक से ओकरा इलाज हाँ। करबै दोस्त। हाँ, तऽ आइ बढ़िआँ से हमर करैके छै। बड़ा ठकने यऽ उ। चलू ने, ओते देतै की। डॉक्टर साहब। हाँ हाँ हाँ। बाप रे, बड़ लेट कर देलियै यौ। यौ कंपाउंडर रहियै एगो रखने, देखियौ ने हैया। अच्छा। ताहि दुआरे अन्ना असगरे आबै छली ने। हाँ। चलि गेल छलै सुइया देला अपना, आब नहि बुझलियै? हाँ, हाँ। बेसी भऽ जाइ छै तऽ की देखियौ करियै? देखियौ, कते सीरियस छै एकरा। अरे बाप यौ, एकरा तऽ देनही छलियै के सुइया, की भऽ गेलै एकरा यौ? आइ बड़ सीरियस भऽ गेल छै डॉक्टर साहब। कोइ आब देखियौ तऽ एहिमे दवाई लिखै छै डॉक्टर साहब? हँ, दवाइ लिख दै छी। लिअ, अहाँ तऽ आब दवाइ लऽ कऽ आबू, ठीक छै? हम एकरा इलाज करै छी। ठीक छै, ठीक छै, आबै छी हम। आउ, जल्दी आउ। ठीक छै, ठीक छै। दोस्त, दोस्त, इएह छियै यौ, देखियौ तऽ बढ़िआँ से। इएह छियै यौ। इएह छियै। आब जना मन होइया तना एकरा इलाज करू। अच्छा रुकू, एकरा पहिने जे छै से एकरा पहिने हमरा बड ई थकानी हमरा थक जना मन होइया तना करू इलाज। के हल्ला बनि के दोस्त, हमरा ई बड़ थकान थकलो। पहिले बान्हू ओहिके, जे हेतै से हेतै। आइ रुकू हमरा एखन। आ जना मन होइया तना करू। दोस्त, दोस्त यौ। हँ, कहियौ। एकरा तऽ पहिने तऽ मारबे करबै, लेकिन एकरा से पहिने पूछि लियौ जे ई पाइ और घर में कतऽ राखने छै। एकरा से पाइ तऽ पहिने जते हेतै सब पाइ पहिने लऽ लेबै। एना करबै, जर वाला सुइया दऽ देबै। नहि यौ, पहिले एकरा तऽ मारियौ नहि दोस्त। अच्छा, ओ तऽ पाइ ऊपर नहि हाथ। पाइ ऊपर नहि हाथ, पहिने पुछियौ। ए मारू जेना आइ मन होइया देख तना। लह, एना एना देख। की बात? आगो पाइ कतऽ राखने छौ तोरा देख एना। नहि तऽ मुँहे मे सुइया धऽ देबऽ। पाइ की करबै डॉक्टर साहब यौ? बरद जे तू हमरा से ठकि के लौलह दुनू बाप के, पाइ तू पहिने हमरा घर में देखबा कतऽ छै, नहि तऽ देख बान्हि देने छियह। ठकने कहाँ छै? देखेबह कि नहि देखेबह? देखेबह कि नहि देखेबह? छौरे लग पाइ छै हौ। देखेबह कि नहि देखेबह? छौरे लग पाइ छै। एना नहि बजतै एकरा। केना करबै दोस्त? आइ काटिए देबै आइ, आइ तऽ बढ़िआँ से इलाज करबै आइ। ओ बचाओ। केना करबै दोस्त? देखो, आइ गर्दन छोपटि देबह, ने तऽ बजे जल्दी पाइ कतऽ राखने छह घर में। आइ काटि देबह तोरा हम, ने तऽ जल्दी बजे जे पाइ तोरा आइ हम कपार हमने ओ फोड़ि छौरे देलियौ। लग छै हौ पाइ हौ, हमरा लग नहि छै हौ। आ एकरा रुकू, कान रगड़ दिअ पहिने। आ, नहि लगै यौ। हैया दै छी, दै छी। देखाबऽ जल्दी पाइ, नहि तऽ आइ देख लह। जल्दी। हैया छै, हैया, हैया। कहाँ? एहि पन्नी मे? हँ। दोस्त यौ, लिअ पाइ कते छै? छै मोटगर कि नहि गदियौ? कनि छोड़ो देबै बहुत यौ। मोटगर गदी यौ। 40,000 हेतै ने? बेसियो हैत यौ, बेसियो हैत यौ। बस, अच्छा जे लिअ पाइ, लिअ पहिने एकरा हमरा। अहाँ पैसा पकड़ू, हम नहि लेब। एकरा पहिने हमरा बॉडी बॉडी हमरा हल्ला बनि के आइ एकरा पाइ आ तऽ भेट गेल, बढ़िआँ से कुह दिअ दोस्त। नहि दोस्त, एकरा एकरा मन होइए गर्दन काटि नहि दिअ नहि, दोस्त। छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ। नहि तऽ एकरा हमरा आइ कुह दिअ पहिने। छोड़ दियौ, छोड़ दियौ यौ। कुह दिअ सुनू पहिने। ने कहै छी, पैसा भरल अहाँके, चलू ने लिअ ने। कुह दिअ आइ। पैसा भरल अहाँके। छोड़ि देबै आइ। चलू चलू, भागू दोस्त जल्दी। चलू। बैग रहेगा, बैग रहेगा, बैगो पकड़ लिया। आइ एकरा हम चलू। बाबा गो, ओ बाबा। छोड़ि देलखिन। गो बा गो, तोड़ि देलक टांग हाथ गो, टांग हाथ के। ओ बा ओ ओ। डॉक्टर साहब यौ, डॉक्टर साहब। जा, डॉक्टर साहब छै ने? ई कथी भेल हौ? के बान्हि देलकौ? डॉक्टर चले छै, एगो आयल छलो। के? जकर बरद लेने छली। कंपाउंडर हौ? हँ रो। आ, बड़ तहन- मारल गो, टांग हाथ के तोड़ि देलको रो, सब पाइयो लऽ के चलि गेलो रो। आब कह, तोरा कहने रहियै ओहि टाइम में, तू कहला आइ ठकि दिन से लेबै। नहि ठकी रो ककरो रो। ले, तोरे तोरे आइडिया छल ठके वाला, जेहने करनी तेहने भरनी। चिचियाइत रहऽ, जाइ छियै हम। तऽ हमरे सन लोक छलै जाय पाइ वापस लऽ लिए ग। बड़द ठकने छलै 40,000 आ पन्नी में छलै कते 50,000 आ 100 देनहिए रहे। अहाँ सब दलाल फलाल के चक्कर में नहीं पड़ब। ताहि दुआरे अगर ई वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब आ घंटा के निशान दबेनाइ नहि बिसरब। धन्यवाद।